नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लियो आइ हम सब आयल छी sky garden restaurant. Sky garden restaurant में छी। गरबा जी, जी, जी। किया मसुआ गेलियै, केहन लागल रेस्टोरेंट? हाँ? बड़ नीक लागल हन, लेकिन अखन तक चिखलियै ने कहाँ कुछो। अरे चीख के देखियो सरकार, ई देख हाँ। लियो, ई पनीर मटर पनीर छै। ओ आ बगल में जे छै से चिकन तऽ अलग छै हे। लाजो किया लजाइ छी गे? नहि लजाइ छियै। जे बजै के छौ बाज ने। चुनालाल जी, जे मौका- सुनार कनि टाटा बाय बाय कऽ दियौ। बाय बाय टाटा। जा एना करबै बाय बाय टाटा? बाय बाय। पहिले किया बाय बाय कऽ देली? अखन तऽ हाइए करबै अहाँ। ओ हाय। हँ। हाय श्रोता बंधु, अच्छा। दर्शक बंधु, सब्सक्राइबर बाबू। नमस्कार, पैर छू के गोर लागै छी। अखन पैर केना छुबै? खाना खाय घड़ी गड़बड़ा जेतै। नहि भाईजी। तऽ अखन हम सब जे छै से वेलेंटाइन डे मनाबै लए एलहुँ हन। कोन होटल में पता है? रेस्टोरेंट में, स्काई गार्डन रेस्टोरेंट में एलहुँ हन। स्काई गार्डन। धरवा जी। जी। एतुका सबसँ पहिले तऽ अहाँ चीख कऽ देखियौ आ ओहिके बाद अहाँ टेस्ट बतायब की। जी जी। अहाँके कोन लेग पीस पसन्द यऽ कि दोसर? हमरा लेग पीस दियौ। ऐं किया मातर करत? हँ यौ। ऐं कोन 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 पीस चाही अहाँके? छोटके वाला देबै। ऐं हड्डी वाला। ओ तऽ धरवा जी, ई कहियौ कि वेलेंटाइन डे में बस केना बस। उम्हर ललमुनिया जी के उम्हर की अहाँ छोड़ि देलियै? बेचारी ललमुनिया जी रूसल छै ने अहाँ सब की? नहि खाय हमरा से पटरियो। आइ हमरा नहि। किछु ने गिफ्ट देलखिन हन आइ के। देखियौ, हम बतबै छी कि किया रूसल छथिन ललमुनिया जी हिनका सँ। एहि दुआरे रूसल छथिन कि ई नॉनवेज खाइ छथिन और ओ भेज खाइ छथिन। हमरा टीम में दू आदमी छथिन, चूना लाल जी आ ललमुनिया, दुनू भेज खा रहल छै। देखियौ तऽ। देखियौ देखा ने। दियौ उम्हर जाकऽ की खाइ छथिन। जाउ हुनकर बौआ मटर लग। पनीर। मटर पनीर आ ई कथी कहै यौ रोटी के? तंदूरी रोटी। तंदूरी रोटी। ओ तंदूरी रोटी खा रहल छी। ललमुनिया जी। हाँ। कियाकि हम देखै छियै, मटर पनीर और तंदूरी रोटी खा रहल छी। अहाँ चिकन नहि खाइ छियै? आँय? चिकन नॉन वेज नहि खाइ छियै? ना, चिकन नहीं खाइ छी, सिर्फ मछली खेलहुँ, मछली छोड़ के कुछ किया? नहीं। नॉन वेज अहाँके मना है? डॉक्टर मना केने है? नहीं यौ, नॉन वेज छियै, हँ। लेकिन सिर्फ मछली खाइ छी, मछली छोड़ के कुछ अच्छा नहीं। हुनका पूछू पहिले टेस्ट केहन लगलै से। अच्छा, ई बतैयौ अहाँके टेस्ट केहन लागल? यौ, टेस्ट तऽ एहन लागल जे की कहूँ, बतायल नहि जाइयो। किया, कनि बोल दियौ ने तैयो। किया तऽ मांगि लेथिन ने। ओ है अहाँ ई की बाजि मांगे वाला बात सुनू, अहाँके टेस्ट केहन लागल? नीक लागल यौ, बहुत टेस्टी। नीक स्काई गार्डन लागल। होटल के केहन? कहै के मतलब है कि अच्छा लागल है ना? हाँ। बड़ नीक, बड़ सब होटल सुंदर। में तऽ खैलहुँ, देखियौ। लेकिन स्काई गार्डन होटल के जे जते टेस्टी यऽ, एना हमरा कतौ नहि लागल चलू कोनो चलू, होटल बढ़िया मे। बात, बढ़िया बात। चुनालाल बाबू। हाँ। अहाँ बोलियो, अहाँके केहन लागल? देखियो, स्काई गार्डन होटल के खाना हाँ एते सुंदर लागे है, एते सुंदर लागे है, हाँ हाँ जते तारीफ करबे ओते कमे छै। अरे वाह, की बात आ बोललियो, जेहन बहुत अच्छा बात टेस्टी छै, की बोललियो। बताऊं, जेहन टेस्टी छै, एतेक सस्ता सुविधा में कतौ नहि मिल सकैया। वाह वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ ढोरा जी। जी जी। अहाँके केहन लागल यौ? हाँ। अहाँके केहन लागल? हमरा तऽ बड़ नीक लागल, मन है जे काल्हि भिनसर तक खाइते रही। ओ काल्हि भिनसर तक बान्हि दू? नहि नहि, जे खेबै से खेबै, जे झोरा में बान्हि के ढोरा जी। हाँ। आउ, हम रवि भैया से मिलाबै छी जे ई होटल के ऑनर छथि, प्रोपराइटर छथि। भैया, कुछ कहबै? नहि नहि, खा लिअ एखन। कुछ कहि दियौ। ई कहियौ आयो, गाँव में जे सोहारी खाइ छलै से आ एहिमे दुनूमे कते अथी के अंतर बुझायल अहाँके? ई कनि रबर नहि तीरे पर। नहि नहि, अहाँके हम कहै छी, एगो चीज कहि रहल छी अहाँके। हाँ। ई तंदूरी रोटी भेलै। हँ, आ गाँव घर में तऽ सोहारी अपना घर पर में खाइते छियै। जे बेलना चकला में बेलाय छै। एक दिन कनिया साथे गेलियै रेस्टोरेंट में खाना खाय लए, बुझलियै? ओहि रेस्टोरेंट में देखियौ, ई देखियौ कते सॉफ्ट रोटी छै, देखियौ कते, ई पते नहि लगै छै कि तंदूरी रोटी खाइ छै। देखियौ कते सॉफ्ट छै। कनिया साथे गेलहुँ दोसर रेस्टोरेंट में खाय लए, बाप रे, तेहन टटायल देलक जे बुझियौ जे दांत में बुझाय चिमर जकाँ। और एतऽ एला के बाद जे खा रहल छी, फीलिंग बुझा रहल यऽ घर के फीलिंग दऽ रहल छै, तेहन खाना स्वादिष्ट, मजा आबि गेल खा कऽ। हँ, तऽ बस अपने सबके इएह कहब कि कॉमेडी अपने सब जे छै से देखैत रहू, मनोरंजन इंटरटेनमेंट करैत रहू और कनि समय दियौ। आब हमर कैमरोमैन खेथिन की? जरूर जरूर। हुनका दियौ ने, पकड़ के घुमा दे सौंसे। हँ, दऽ दियौ हुनका, दऽ दियौ, कनि घुमा देता। अहाँ आउ, खाना खाउ। कनि घुमा दियौ सौंसे, देखा दियौ। नमस्कार, हम ही छली कैमरामैन मनसुख खा। चलै छी खाना खेला, हमरो भूख लागल है सरकार। आ ई पढ़ाइ कोन केने छै देखलियै ने? ई जे बजै छलै से केना, ई वोकेशनल केने छै। नहि जे हमसब 5मा 8मा पास, ई वोकेशनल पास छै। हुलुलुल में जाके बजै के तरीका नहि देखलियै, कथी कहै छै? कहली कहली गैस गोदाम देखबै छी। हाँ, नहीं नहीं। रेस्टोरेंट के बता कहै छै गैस गोदाम देखबै छी। ई तऽ किछु कऽ सकैए। देखा दियौ। दोसर बात गरबा जी, कनि एगो गुनगुना दियौ मरुआ के रोटी वाला जे छलै हन अहाँके गीत। अरे मरुआ के रोटी कनि कनि गाबि गाबि कऽ सुना दियौ। हाँ। गाबि दियौ। मरुआ के रोटी तऽ नहि छै अखन, लेकिन गाबि दियौ एगो गाम घर के गीत। गइयो नहीं हो। गाबि दियौ। मरुआ के रोटी पर टेंगरा माछक झोर। आहा। मरुआ के रोटी पर टेंगरा माछक झोर, आये हन खाना बनै है गे लाजो भऽ जेतै गे भोर। एहन खाना बनै है गे लाजो भऽ जेतै गे भोर। अरे मरुआ के रोटी अतै पर मारा माछ के झोर, आ एहन स्वादिष्ट लगलै खाना, मन करैया खाइत रहू भोर, मन करैया कि भऽ जेतै साँझ से भोर। साँझ से भोर। बस, बहुत जल्दी फेर ब्लॉगिंग वीडियो लऽ कऽ आयब। ब्लॉगिंग वीडियो केहन लागल, अपने सब जरूर लिखब और जखन भी मिथिलांचल दरभंगा आयब तऽ अपने सब ई रेस्टोरेंट में जरूर आयब। स्काई धन्यवाद। गार्डन होटल, चट्टी चौक, लहरियासराय।